हे भगवान, केहन तू हमर किस्मत लिखल। दिन खाइ छी राति झखै छी, राति खाइ छी दिन झखै छी। घर वाला परदेश गेल कमाय लए, आ एक महीना से बौआ चिचिया रहल यऽ, कतहु काम नहि लागै। आ एहने विपत्ति में आइ बेटी के से तबियत खराब भऽ गेल हन, कतऽ से हम इलाज पाती करेबै? किछु नहि पूराइए। केकरा आगू जाउ नहि जाउ? जेकरे लग जाइ छी से कहिया रोज रोज के नाटक छै एकर। हाय धाइत धैने छै, हाय एना धच्चर धैने छै, कोइ नहि पतियाइए जे हमर की दिन यऽ की राति यऽ। बाबू, टेंशन नहि ला बेटी, दवाइ आनै लए जाइ छियै कतऽ के। कुछ खेबो करबो? की खेबो बोला? की खेबो बेटा? की खायके मन होइ छै? बेटी और बजबो नहि करैया, बजबो नहि करैया। जाइ छी, जाइ छी हम अपना दियादनी लगे, ओकरा कहबै जे हमरा कुछ पैसा चला दिअ, हम बेटीके दवाइ आनि कऽ दै छी। देबे टा करतै, आओर चीज लए नहि दै छलै, नहि दै छै, लेकिन जखनी पता लगतै जे हमरा बेटीके तबियत खराब छै, किछु ने किछु तऽ मदद जरूर करतै। बाबू, तू सुत के, हम आबै छियै दवाइ लऽ कऽ। जाइए? ठीक छै। दीदी, दीदी, ये 4 लाख रुपया के बात छै तऽ कोन बड़का बात छै? चेक काट के दे दऽ दियौ ने। हाँ, चेक काट के दऽ दियौ। आ कहलियै जमीन वाला से बात कहिए लेबै, रजिस्ट्री कहिया करबते नहि करबते। ठीक छै, ठीक। आ जल्दी आउ। की बात, दूरे पर बैसे के चाही ने, अंगना में आबे के कोन जरूरी छलै? कोन जरूरी पड़ि गेलै? हल्ला के लिए नहीं बोलली, कहली कि जे दूरो पर लोग बैसल रहै छै ने, जे दिक्कत हो ओतै बताबे के चाही। अब आबि गेली तऽ बैस जाउ। 200 रुपैआ दिअ ने, बेटीके बड्ड मोन खराब छै, दबाइ आनतियै रहए। एक तऽ पाइ छापऽ वाला मशीन नहि छै, आ भर गांव के जते गरीब रहतै ओकर खैराती नहि बांटै छियै। मेहनत करै छियै अपना बलबूता पर, दुनू साहेब मेहनत कऽ के तब एते बड़का हवेली ठाढ़ केने छियै, आ गांव में कथी करोड़ रुपया छिटने छियै। ई 200 रुपया जे मांगे अयली ने, तहू के पीछे मेहनत लगै छै। दऽ देब। दऽ देब। पता नहि गरीबिया सब यही एहि दुआरे रहै छै मुँह उठेने खड़ा भेल कि कोनो एहन अमीर रहे जकरा से जा भीख दुख मांग के अपन दिन गुजारा कऽ ली। भीख नहि मांगै छी ने, कर्ज दिअ ने, हमरा बेटीके बड्ड हालत खराब छै। बेटी जनमेने अहाँ छी तऽ अहाँ अपन औकात देखबै ने कि हमरे हमरे हमरा साइ के भरोसे जनमेने छियै। एहन बात नहि कहू। तऽ की कहू? 4 कट्ठा लिख दियौ? लिख दियौ कि मलकिनी बना दियौ? हम रोड पर कटोरा लगे चलि जाउ, अहाँके बैसा देबै कुर्सी पर। रोज हम रजिस्ट्री करवाबै छी 10 कट्ठा, 20 कट्ठा बीघा के, तऽ अहाँके नामे करवा दियौ? आँ? हम से भर दिन में हम 10 लाख के चेक कटै छी तऽ उ चेक काट के अहाँके दऽ दियौ? हम से बात कहाँ कहलहुँ अहाँके? रोज के एगो धंधा लगा ले ले, 200, 400, 500, तऽ पाइ छापे वाला मशीन छी जेना की राखल। हमर घरवला भेजतै तऽ दऽ देम, दिअ ने। घर वाला के कहियो पठा देत, हमरा लग पाइ। बाप रे, ई गरीबा गरीबी के तऽ एकटा टकटक भऽ गेल छै। घड़ियाली आंसू बहाव आ जहाँ अमीर के दूरा देखाई देला कि भीख मांगा लागू। देखियौ दीदी, भीख नहि मांगै छी, हम अहाँके पैर पकड़ै छी, हमर दिअ ने, हमर बेटी बहुत सीरियस यऽ। सीरियस यऽ तऽ एगो बात कहू, बुढ़वा अहूँ के आधा फाट के देलक, हमरो बाट के देलकै, तऽ अहाँ अपना के चैते गेलियै दही में आ तरुआ में, तऽ गरीब नहि रहबै? भीख नहि मंगबै? हम मेहनत केलियै, ओही से हम बहुत कमेलियै। हमरा ककरो नहि देबै। अहाँ पाइए लेबै तऽ हमरा कतऽ से देबै? कतऽ से देबै? जे जमीन जथा हिस्सा में पड़ल से तऽ तरुआ में आ दही में चटि गेलियै, तऽ अहाँ देबै कतऽ से जे हम अहाँके पाइ दी? 200 रुपैआ रुपैआ होइ छै। हम यदि 200 रुपैआ अहाँके देब तऽ हम बुझब कि हम बुर बुरले धन यऽ, ओ लौटे के कोनो उम्मीद नहि छै ओहि पाइके। ताहि दुआरे हम आब ककरो पाइ नहि दै छी। जाउ, मुँह उठा के चलि अतौ, पाइ दिअ ने, पाइ दिअ ने। ई बिसरि गेल छै कि तू हमर पटीदार छै। बाप रे बाप, बुढ़बा आधे आधी फाँट के देलक एकरा, आधे आधी। तऽ किया नहि आधामे राज लगा लेल? हम तऽ लगा लेलियै राज आ रानी चौधराइन बनल छियै आ बनले रहबै। हेलो, हाँ, दुनू के रजिस्ट्री आइए होतै? दिमाग तिमाग खराब यऽ अहाँके? ये भर दिन लग जाइ छै रजिस्ट्री ऑफिस में। ओकरा कहिए ओ काल्खन, काल्खन ओकर वाला करबै। ठीक। कहाँ दीदी? कतऽ जाइ छी? जाइ छी कनि अथी ललिया दीदीके अङ्गना। कहली कि जे 200 रुपैआ ये तऽ दिअ ने, बेटीके बड्ड मोन खराब यऽ। देखू दीदी, हमरा पास पाइ रहते रह ना तऽ हम मना नहि करतियै रह जे हम नहीं देब, लेकिन की करू, हमरो घरवालाके एते ने मन खराब भऽ गेलै हन कि हुनका हॉस्पिटलमे एडमिट करा देलियै, लेकिन ऑपरेशन करवाबैके लेल हमरा पास एकोटा पाइ नहि छै जे हम पाइ दू अहाँके। अरे हम तऽ खुद एक एकटा रुपैआ लए एक एकटा फूटी कौड़ी लए छटपटाइ छी जे हमरा कोइ पाइ दऽ देतै तऽ अपन घरवालाके हम ठीक करा देतियै। अहाँके घरवला के हॉस्पिटल में भर्ती यऽ? किडनी फेल भऽ गेल छै हमर घरवाला। की जीतै की मरतै हमरा तऽ बुझाइ छै कहियो हमरा मांग के सिन्दूर न पोछा जाय। नहि, दीदी, एहन बात नहि कहू, नहि कानू। सौंसे गाँव हम भटकलियै, सबटा अमीर के दूल्हा पे गेलियै, लेकिन दीदी एक रुपया कोई नहि देलक, से हमरा सब बेइज्जती कऽ देलक। हमरा खाली भरोसा छै ललिया दीदी के ऊपर जे हमरा ओ पाइ दऽ देतै। आ हम की करबै, हमर घरवाला जे ठीक भऽ जेतै दीदी तऽ हम अपन सोना के हार बेच के हुनका पैसा लौटा देब, लौटा कोइ देब बात हम। नहि। अच्छा देखियौ, अहाँके दऽ दिअ तऽ दऽ दिअ। मतलब अहाँ कतऽ गेल छलियै? हम तऽ गेल रही ओकरे लग, 200 रुपैआ मंगली, नहि देलक। नहि देलक? ना, हमर बेटीके बहुत सीरियस यऽ, हॉस्पिटलोमे भर्ती करब से पाइ नहि यऽ। जाउ, जाइ छी, हमर बच्चा से घर यऽ। अच्छा सुनू ने दीदी, कथी कहै छी, अपना हमर घरके पीछे जे बाड़ी नहि छै, हुआँ पे एकटा सरकारी डॉक्टर एलै हन, ओकरे से अहाँ दवाइ मांग लेब, अहाँके फ्रीमे दऽ देतै। विश्वास यऽ हमरा। जाइ छी। जाउ। देखै। हे भगवान, ई गरीबी के केहन किस्मत तू बना देला। अमीर के तऽ अमीर आ गरीब के गरीब, एक एक फुटी करे ला गरीब सब तरसै छै। हम और कुछो नहीं चाहे छी, खाली एतबा कह देब कि हमर घर वाला ठीक भऽ जाए। दीदी के 200 रुपया नहीं देलक, लेकिन हमरा यकीन छै ललिया दीदी पे हमरा भरोसा यऽ कि ओ हमरा। दीदी, हम छी, कनि सुनथिन नहीं? के? दीदी, हम गुड्डी। की बात? दीदी, कहलियै कि हमरा ने 10,000 रुपैआके बड्ड जरूरत छै। हमर घरवाला के किडनी फेल भऽ गेल छै, हमर घरवाला हॉस्पिटलमे एडमिट छै। दीदी, हमर घरवाला मर जेतै। अच्छा। तऽ मरि जायत तऽ रान भऽ जायत। दीदी, केहन बात एहिमे कोन एहन बड़का बात छै? जब अहाँके पाइ नहि है तऽ घरवाला मरबे करत ने। दीदी, उहे दुआरे तऽ हम अहाँ लग एली हन। हमरा मोहल्ला में कोई पाइ नहीं देलकै। कर्जा लेने छी अहाँके? कर्जा लेने छी? दीदी, किया एहन बात बजै छी? सुनू ने, घरारी लिख, खेत पथार यऽ? खेत पथार यऽ? हाँ दीदी। आ जाउ, कागज लऽ के आबू, रजिस्ट्री कऽ दिअ आ पाइ लेके चलि जाउ। एतऽ खैराती नहि बटाइ छी कि मुँह उठा के चलि अबै छी। आइ हमर से मर रहल छै, आइ बेटा मरऽ वाला छी, आइ हमर ससुर मरऽ वाला छी। दीदी, हमर घरवाला मर जेतै, दीदी बचा ले। ए, मरि जाए तऽ हम मांग के सिंदूर धोबै कि अहाँ धोएब? अहाँके टेंशन यऽ। दीदी, हम भरोसा करके तैयार छी। भरोसा की कहली ना, पाइ हम दे यदि अहाँ घरारी के कागज लऽ के आयब, घरारी हमरा नामे, हमरा घरवाला के नामे रजिस्ट्री कऽ देबै, जते पाइ मांगल दे, जते ओकर नवीन होते। ए बौआ नवीन। एहन बात बजै के छी? नवीन कहाँ कन्या? ओ वैसा वाला आदमी छथिन, मीटिंग छलैया, गेलखिन कतौ कि दूरे पर छथिन, पता नहीं। दीदी, दऽ दिअ ना दीदी। कतऽ से दऽ दिअ? कहै छी ने जाउ। दस की भेलै? हजार, 20,000। की भेल? एना किया करै छी अहाँ? की भेल अहाँके? कक्का, कक्का, हमर घरवाला के किडनी बहुत फेल भऽ गेल छै, हॉस्पिटल में एडमिट है कक्का। 10,000 रुपया चाही ऑपरेशन करे के लेल कक्का। कतऽ से हम लेबै पाइ, कहू? कहलियै तऽ महारानी कि जमीन जायदाद छौ तऽ कागज लऽ के आ, रजिस्ट्री कर आ पाइ ले। एक तऽ खैरा दिन बटाइ छै से मरऽ वाला छै, तऽ जो मांग धोइ के तैयारी कऽ लिए। एना किया बजै छ? की बजै छी? एना किया बजै छ? की बजै छी? बुझलियै जे भगवान धन सम्पत्ति देने छ। अपना नसीबे, अपना नसीबे। समय कखन ककर बदलै छै दुनिया नहि जानै छै, भगवाने टा जानै छै। समय के फेरा हमरा नहि सिखाबू, ठीक ना? हमरे हमरे दूरा पर ठाढ़ भऽ के हमरे समय बतायब। हाँ हाँ, हमरा से बेसी सम्पत्ति नहि हेतऽ तोरा। ई फटल में जे देखैत ई नहि बुझत आ कि हमरा लग रुपैआ पैसा नहि छै, हम देखबै नहि जाके ओतऽ लेक्चर नहि सुनाउ, ना तऽ दू आदमी के बजाब उठा के बाहर करवा देब। एहन कंगाल भऽ जेबऽ ने, भगवान के लाठी जखन लगतऽ। समय बड बड़का बलवान होइ छै, बड बड़का बलवान होइ छै, बुझल ने? काका देखियो हमरा खातिर झगड़ा नहीं कर, छोड़ दियो। झगड़ा नहीं हम कर रहल। नहीं देबाक छै तऽ नहीं दो। पूरा के जगह दे देलियो, एकर की मतलब? ए रवि। हां घंटी का की हाल छी? अहाँ नहीं गेलियै? कहाँ गेलियै अखन? आबि गेलखिन ओ सब? सब पहुंचल छथिन, हमहूँ तैयार भऽ के बैठल। हम चलै छी, गाड़ी निकलबाबू ने। अच्छा निकलबाबै छी। की कोनो काम? अरे की काज रहत अब, तऽ जे काज लए आयल छलहुँ से तोहर कनिया के भाषा आ बोली सुनि कऽ जे छै ने। की भेलै? अरे ई सब सुति के उठि के भरि दिन इएह सपना देखै छै कि नवीन बाबू साहब के यहाँ जायब आ बोरा भर के रुपैआ लो आयब, कमा के तऽ उठै छथिन। अरे हम रुपैआ मांगऽ नहि एलहुँ हँ, हमरा तऽ नवीन से भेंट करऽ आयल छलहुँ, एकटा काज छलै, एकरे फायदा होइते। ई कनिया के छथिन? कोने छथि? के छै? ई कनिया के छथि? ई के छै? हां। अरे रामचंद्र नहीं छै? रामचंद्र। अच्छा अच्छा, रामचंद्र। हां, रामचंद्र के कनिया छै। ओ आ कहि किया रहल छै? की भेलै? अरे एकरा मनसा के ना किडनी फेल भऽ गेलैया, हॉस्पिटल में एडमिट छै, एकरा पाइ चाही। ओ तऽ एतऽ थोड़ी बैंक छै? कहि दियौ। बैंक थोड़ी छै जे एतऽ पाइ मिलै छै घंटी का। अहाँके तऽ अपने बड अइ, अहाँ किएक नहि दऽ दै छियै? ठीक छै, कोई बात नहीं, नहीं चाहिए हमरा पाइ काका, नहीं चाहिए पाइ हमरा, छोड़ दिअ। एक मिनट एक मिनट बौआ रे, बाप जखन दुनू के बाँटि कऽ देलको। हाँ ठीके छै, तू अब तोहर नसीब तेज छलौ। नहीं काका, ते ई उचित नहीं भेल। हम तऽ कमा के खटा के तहन हम कहाँ कहै छियौ जे चोरिये कऽ कऽ ले। भगवान आँखि खोललखुन। हाँ तऽ भगवान यदि धन सम्पत्ति दिया ना, ओते घमंडो नहीं करी ना, लिख दिया के चाही सबके। नहीं, कखनो भगवान एना के आँखि बंद कर लेथुन ना। अरे काका, हां, दाही कोठा से नीचा में आबि जेबै। भगवान देलके हमरा तऽ घमंड के करते? हम ही ने, हम ही दुनू नहीं करते। समय बड बलवान होइ छै बौआ, बड बलवान होइ छै। दोसर पैसा के बात नहीं सुनबाक छै, अपन चल। 10,000 रुपया के जरूरी छ, दै छी हम। मुँह उठा के चलत नहीं मरबो तऽ ओहो समय देखबो, ओहो समय देखबो। चश्मा बनवा ले, चश्मा। हां कहलहुँ। चल चल, कागज निकाल के चल, जल्दी लाउ निकाल के, बड लेट भऽ गेलै यार। बाप रे, गर्दन में जो मोती पहिनने छलियै या तैसे गर्दन छिलाइ छलै, आ बहुते दिन से ओ सोना वाला पहिनाओ छलियै। आबै छथिन हमर घरवाला तऽ की करबै, सोना के चूड़ी 4 गो से फरमाइशी कऽ देबै, एकटा कान में के दोसर सोना के सेहो लऽ लेबै, आ गर्दन में के मोटका चेन एकटा बना लेबै, एगो बड़का मंगलसूत्र। कियाकि पहिने जे सब गहना रखने छियै, बनेने छियै, सब जे छै पुरान भऽ गेलै, मतलब ओल्ड जमाना के भऽ गेलै। ताहि दुआरे सोचै छियै कि एते पाइ कौड़ी छै, एते धन सम्पत्ति छै, हम तऽ महीने महीने अगर गहना जेवर चेंज करी आ पहिने आब नया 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 डिजाइन के की करै छियै, बनवा लै छियै। आ एकटा पायल की करै छियै, मोटका 10-20 भरी के बनवा लै छियै, आ सब किछो पहिन के एकदम महारानी जकाँ पड़ल रहबै। आ ई अबै छथिन ने तऽ कहै की बात बजै छी अहाँ? की भेल? अरे ठीक छै, ठीक छै। की भेल? हाँ हाँ, नहीं कोनो बात, ठीक छै। अहाँ राखू राखू, अखन फोन राखू। ये की भेलै? हाँ, जुलुम भऽ गेलै। जुलुम भऽ गेलै? बड़का जुलुम भऽ गेलै। ये की भेलै? अरे 2 करोड़ के जे टेंडर छलै ओ बिल्डिंग वाला, हाँ, से हमर जे एकटा दोस्त छलै ने, हाँ, राज, उ अपना नामे कऽ लेलकै। हम लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। हमरा किछु ई भेलै केना? राति में जे छै ने, हाँ, पार्टी साटी भेल रहे, ओहिमे दारू पी गेलियै हमहूँ। अब वएह दारू पिया के कखन हमरा से सिग्नेचर करवा लेलकै हमरा नहि पता चलल। हे भगवान, ई तऽ बर्बाद भऽ गेलियै। आब की के कहने रहे, जब भी कोई पार्टनरशिप में रही ना तो ओकरा से सचेत रही हमेशा। अहाँके बार बार ई चीज सिखबै छलियै, लेकिन अहाँ हमर एकोटा गप तऽ मानबे नहि करै छी। आब हम की करियै? आँय? अगर जे हम 2 करोड़ नहि जमा करै छियै हाँ। तऽ हमरा 5 साल के सजा भऽ सकै छै। बाप रे बाप रे, जुलुम भऽ गेलै। एना करू हे भगवान, ई की की भऽ गेलै? करियै? केकरो तऽ आइ तक मोहल्ला में हम पैसो तैसो नहि देलियै, कर्जा वर्जा जे हमरा कोई देते। एक पूरा गाँव में एरिया पटिया में ककरो देने छियै जे हमरा देते? ककरा लग हम जेबै, कोन मुँह से मांगे लए? 2 करोड़ रुपए हम तऽ अपन पुरनका गहना उहना सब बेच देबै। 2 करोड़ के गहना, 2 करोड़ में गहना थोड़ी बिकेतै ओतेक महंगा। हैं? की करबै गहना आब? कते हेतै? बड़ बहुत 50-60 लाख रुपया के हेतै। हाँ, से 2 तऽ। करोड़ रुपया। एना करू ने, भगवान कोन दिन देखा ई अपन वाला फ्लैटे बेच दै छी। की कहि रहल छी? रहबै फेर कतऽ हमसब? कतौ रहि जेबै, भाड़ा के रूम में लऽ लेबै। फेर 2 करोड़ रुपया के कोन मुँह से भाड़ा के रूम में रहबै से कहियौ ने? एते रहीसी के जिंदगी जियऽ वाला आदमी भाड़ा के रूम में मकान मालिक एते रहीसी से रह दे। हमरा किछु नहि फुरैया, की करियै? तऽ आओर कोनो दोसर उपाय छै हो नहि। की करियै आब कहू? एकेटा इएह उपाय छै जे अपन फ्लाइट बेच के कहुना हम ई 2 करोड़ रुपया चुका के उ टेंडर वापस लाबी। हे भगवान, ककर नजर लागि गेलै हमरा सुख के जिंदगी पर? नीक नहि होतै ठेकेदारबा के, नीक नहि होतै। की की विचार है अहाँके? देखू, आओर कोनो दोसर रास्ता नहि छै। अहाँके जेल भऽ जायत तऽ हम 5 साल के कतौ के जेल। नहि रहि जायब। ऐसे नीक छै कि बेचे दी। की होते रहते, कतौ रोडे पर सिर के तन के रहि जेबै। बेचबै ककरासँ? ओहि घंटी का घंटियो का तऽ ओहने छै ने, ओकरे से जोगाड़ लगतै। अगर उ नहि लेतै तऽ ओकरे कहबै जे कोनो दोसर आदमी के हाथे हमरा बेचवा दिअ 2 करोड़ रुपया में। बुझि गेलियै? हम जाइ छी घंटी का लग, अहाँ टेंशन नहि लिअ। अरे उ 2 करोड़ रुपया में हम बेच देबै तऽ उ टेंडर वापस आबि जेतै अपने हाथ में। 2 करोड़ के बदला फेर 5 जेल करोड़ नहि अपने होत ना? नहि, ई 2 करोड़ रुपया हम जमा कऽ के आनि लेबै टेंडर, तऽ जेल किया हेतै? तहन काम स्टार्ट कऽ देबै। ठीक। ठीक छै, अहाँ टेंशन नहि लिअ, हम अबै छी घंटी का लग से। हे भगवान, ई कोन दिन देखऽ के मिली? एते दिन सुख भोगलियै। अहूँ नहि छियै, घर आबि रहल छी। जाइ छी सरप्राइज के देबै। लोक सबके बड़ गर्मी छै, आब कनि बाप रे बाप, कोन समय। एना किया बैठल छी अहाँ? की भेल अहाँके? की भेल? ओ हम तऽ अहाँके सरप्राइज दै लए एलहुँ हेँ। कहानी क्या छै? की भेल? हाँ, कुछो नहि। कहै छै किछु जा। अरे अरे, पहिले चुप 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 चुप। की भेल कहब तहन ने। अच्छा, पहिले बाजू, की भेल? किया कनै छियै? कनै किया छियै? हमरा बेटी के बहुत तबियत खराब छलै। की भेलै बौआ के? बड तबियत खराब भऽ गेल रहे। 5 डॉक्टर लाख के के नहि देखलियै? आदमी लगन गेली, कोई नहीं हमरा कर्जो नहीं देलकै। खैर कोई बात नहीं, पहले हम पर बेटा हटा, बैठू ना। अच्छा ठीक छै, बैठल जेतै। पहिले बाजू, की भेलै? की हेतै, एक तऽ पहिले से गरीबी अपना सबके कतेक रहबे करे। अहाँ चलि गेलियै, अहाँके बीचमे 1 महीना काम छूटि गेल। हम अहाँके टेंशन नहि दै लए तैयार छलियै, नहि सोचै छलियै कि यानी हम नहि चाहै छलियै कि जे अहाँके टेंशन होय कोनो तरहके बाहर परदेश। हम दिन खाइ छलियै राति लए झकै छलियै, राति खाइ छलियै दिन लए झकै छलियै। बेटी हमर भूख के भिनसर से खाय लए मांगि रहल छै, लेकिन हमरा पास कुछ नहि छलै जे हम खाना दितियै बच्चाके। आब एकटा बात कहू अहाँके, हम बिना बतेले किया एलहुँ हेँ? किया? सरप्राइज दै लए एलहुँ हेँ। ओ जे 1 महीना जे हमरा काज रहै छूटि गेल, ओ 1 महीना में कंपनीये रहै बंद भऽ गेल, कियाकि कंपनी के जे पुरनका मैनेजर जे रहै ओ मरि गेल रहै। बुझलियै। ओकरे चक्कर से जे छै से कंपनी के बहुत स्थिति रहै खराब भऽ गेल, नया मैनेजर भेटैत नहि रहै। लास्ट मे हमरा जे छै से नया मैनेजर बनायल गेलै, हम ओतऽ बहुत पुरान स्टाफ छलियै ये। आब अपना सबके ई दिन कहियो नहि हेतै, आब एहि झोपड़ी मे नहि रहबै अपना सब। आब खाय लए बौआ के नहि कोनो टेंशन हेतै, नहि अहाँके कोनो पाइ के टेंशन नहि। आब की कहलियै? आब किछु नहि। अहाँ मैनेजर पद पर चलि गेलियै? हँ, हम बहुत बड़का मैनेजर आब बनि गेलियै कंपनी के। सच? हँ, हम तऽ ई सरप्राइज दै लए अहाँके एलहुँ हेँ। एकरे कहै छै समय। देखियौ, काल्हि तक हम एक एक साँझ खाय लए रोबै छलियै, लेकिन भगवान जब देलखिन तऽ छप्पर फाड़ि कऽ देलखिन एते बड़ा खुशखबरी। हे भगवान, अहाँके लाख लाख शुक्र। ई सामान सबके पहिले घर में राखू। बेटा, आ एहि घर में नहि रहबै कनि। चलू की अंदर बौआ? आउ। ठीक छौ? चल चल तऽ बहुत मम्मी दिन मम्मी पर दऽ आएलियै बैग ने। में सामान सब छै, बिस्किट सब छै, दऽ तऽ मम्मी। तू बुच्ची ई ले, जो कुछ कीन कऽ खा लेगा, जो जो खेल ग। कहियो कहली हाँ जे आब तऽ नौकरी लागि गेल अहाँके, आब तऽ कोनो टेंशन के बाते नहि छै। किछु नहि आब। ठीक। सबसँ पहिले आब सुनू, ई फाटल पुरान साड़ी नहि नीक लगैया, बुझलियै? बैग में साड़ी अनने छी, महंगा महंगा साड़ी सब छै, जाउ निकालि कऽ पहिन लिअ। कपड़ा पहिले चेंज करू आ ई लिअ 200 रुपया राशन आनि कऽ जे छै से खाना उना बनायब, ठीक छै? हम अबै छी कनि कतऽ गाम जाइ छी? गाम घुमि कऽ अबै छी, कनि देखै छियै कोनो बढ़िआँ मकान तकान कतौ। कि अपना बना लेबै से नहि? देखियौ, ई अपन रहबे करतै, एतऽ पर जे छै से एकटा बादमे बनायल जेतै किछु बढ़िआँ टाइपके, लेकिन अखन रहै लए जे आब एखन एहि टूटल घरमे कते दिन रहबै, ताहि दुआरे जे छै से एगो कोनो बढ़िआँ फ्लैट उलैट देखै छियै, भेटै छै तहन ओतऽ शिफ्ट भऽ कऽ फेर एकरा तोड़ि कऽ बनायल जेतै। लेकिन ओते पैसा कतऽसँ अयतै? अहाँ पाइ लए किया टेंशन लै छी? देखियौ आब कते। हम अखन जे छै द फर्स्ट क्लिक जे छै तकर मैनेजर छियै। तऽ फिर मैनेजर छियै से तऽ बुझलियै, लेकिन ओते रुपया कतऽसँ एतै जे फ्लाइट मे हमर रहबै? तनख्वाह पता यऽ अहाँके? 1.5 लाख रुपया हमर तनख्वाह छियै महीना के। 1.5 लाख? हँ। सच में? सच में। आ हमर जे बॉस छै ओ हमरा कहलथि हन, हुनका हम सबटा बात बतेलियै कि सर ऐसे ऐसा स्थिति है, हमारे घर में बहुत स्थिति खराब है। हमरा तऽ छुट्टियो नहि दै छला हन। आँय? हाँ, लेकिन हम घर के स्थिति बतेलियनि तहन कहलथि जे नहीं जाओ, पहले वहाँ पे कोई फ्लैट उलैट ले लेना, इसके बाद में जो पैसा वैसा देखा जाएगा बाद में। तऽ तैं हम एलहुँ हेँ अहाँ सबके बढ़िआँ जकाँ शिफ्ट करै लए कतहु, ठीक छै? ओतऽ शिफ्ट कऽ दै छी, नया फ्लैट लऽ कऽ घरमे शिफ्ट कऽ देब, घरमे राशन पानी सबटा भरि देब, तब हम जेबै। आगाँ के बात आगाँ देखल जेतै। इहो घर बनतै, धीरे धीरे बनैत रहतै इहो सब घर। ई बाप दादा के पुरखा के सम्पत्ति छै, एकरा थोड़े ने हटा देबै, ई रखबै, ठीक छै? तऽ अहाँ जाउ, पहिले कपड़ा चेंज करू, कपड़ा चेंज कऽ कऽ आ किछु राशन ताशन आनि कऽ अच्छा, हम खाना खाय लए बनाउ। बना कऽ रखै छियै, जल्दी चलि आउ। हँ, ठीक छै, हम अबै छी। ठीक। पहिले जाइ छी दोकान से सामान लऽ आबै छी, तकर बाद कपड़ा। बलवान रे। हाँ घंटी का प्रणाम। हाँ, खूब खुश रह। कहलहुँ घंटी का जे हमरा कुछ मजबूरी है, बहुत बड़का मजबूरी में फंसि गेल छी। मजबूरी में फंसि गेल छी? हाँ। तोरा कोन मजबूरी छौ रे? हैं? भगवान तते धन देने छौ ने। हमर सुनू। आ धन वाला कतौ मजबूरी भेलैया? नहि, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै जे ओहि दिन अहाँके हम किछु कहि देलहुँ। अरे जो ने, तू सब पैघ लोक छै, हम सब तोरा सबके सामने बड़ बच्चा छी, छोट लोक छी। हमरा सब लग भगवान रुपैआ देने अछि, हम सब तऽ भिखमंगा छी। तोरा सबके जखन मोन हो तखन जैसे गरिया दे, दूटा बात कहि दे, नहि ऊँच देखी नहि नीच देखी, आ नहि छोट देखी नहि पैघ देखी। तऽ पाइ बौआ भऽ जाइ छै ने तऽ लोकके संस्कारो जे छै ने गुम भऽ जाइ छै। जो जो। हाँ। घंटी का अहीं टा पूरा गाँव में छियै जे हमर उबारन कऽ सकै छी, आओर कोई नहि। कक्का, कक्का, गोर लगै छी कक्का। अहाँके आशीर्वाद से पता यऽ हमरा ना पेट्रोल के गोदाम खुल गेलै हन। 10टा गाय छै, 30टा भैंसी छै आ 50टा बकरी छै, पता यऽ? पहिने घरवाला ठीक भेल? घरवाला? अरे घरवाला के तो दोसर कोई किडनी देलकै या, हमर घरवाला के नया जीवन देलकै या। अरे एकटा बात कक्का। केहन अइ अहाँके घरवाला? ठीक है? अहाँ के छी बजे वाला आ हमर बारे में पूछे वाला? नहि, ओहि अरे दिना जे समय हम अहाँके घर में गेल छली जे हमरा 10,000 रुपया दऽ दियौ, तखन तऽ हम अते बेइज्जती करली हन। अखन कोन मुँह लेके अहाँ हमरा से बात करै छी? कोन मुँह लके? हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल रहे, हमरा माफ। अरे अमीरी भगवान देल छलै तऽ देल छलै, लेकिन अते घमंड नहीं करू अमीरी के। हमहूँ आर गरीबी कटली हन, लेकिन आइ भगवान के दया से 50 लाख के प्रॉपर्टी छै हमरा पास, 50 लाख के प्रॉपर्टी। काका, ई की कहै छै बुआ? हाँ काका। मतलब तोर घर वाला ठीक भऽ गेला? घर वाला ठीक भऽ गेलै, घर वाला के फौजी में नौकरी लग गेलै। देखी, इएह कहै छै समय। सही बात। तोरा से के की बात करतू? हमरा पैसा के सख्त जरूरी है काका। पाई के? हाँ। तोरा कोन जरूरी पड़ि गेलो पाई के रे? हैं? की कहू काका, बात सब होइत रहते, हम अहाँके बाद में कहब। अहीं टा पूरा गाँव में छियै जे हमरा अहाँ सहायता कऽ सकै छी। तऽ अपने रुपैआ पैसा छौ तऽ तू हमरा से रुपैआ किया मांगे छियै? ओहोमे 2 करोड़। अहाँ के घर वाले जे नया नया साड़ी पहिर के छल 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 करै छै, उ की भेलै? कनिया शांत रह। भगवान अगर तोरा देलकह हा तऽ घमंड तू हम नहि किया कर। घमंड करबै? हाँ, अरे शांत हम रह, तऽ गरीब शांत के रह, लेल अनाथ आश्रम खोलब। शांत रह। काका एकटा बात सुनू ना, गौरी दीदी के बारे में पता ही है? नहीं नहीं, हम हमरा कनि एकरा से गप करऽ दे। कर लू। हाँ। की करबही 2 लाख 2 करोड़ रुपैआ लऽ कऽ? हमरा बहुत बड़का नुकसान भऽ गेल। पिए खाए के चक्कर में हमरा से बहुत बड़का टेंडर हाथ से निकलि गेल। हाँ। अगर हम 7 दिन में ने हम 2 करोड़ टेंडर वापस के लिए 2 करोड़ रुपया दऽ के तऽ हमरा जेल भऽ जायत चाचा। अहीं टा छियै जे हमरा उबारन कऽ सकै छी। तऽ हम तोरा 2 करोड़ रुपैआ दियौ? हैं? तऽ की करबै चाचा, हम अपन वाला फ्लैट बेचऽ चाहै छी। अहाँ ककरो से बेचवा दिअ या तऽ अहीं लऽ लिअ आ 2 करोड़ रुपया हमरा दऽ दिअ। देखलह? आब ई मुसीबत आबि गेलैया, हैं? आ कि अपन फ्लैट बेचै लए तैयार छै। नहीं सर, मिश्रा जी को हम बोल दिए हुए थे। हाँ बोल दिए हुए थे जो उनको माल भिजवा देगा। हाँ, ठीक है ठीक है सर, हम 15 दिन में आ जाएंगे सर। जी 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 जी, thank you sir. की हाल छौ बौआ? गोर लागै छी काका। कहिया एला गाम? आइ एबे केलहुँ भोरे भोरे। अच्छा अच्छा, कहलियै जे सब ठीक ठाक छ ना? सब एकदम अहाँ सबके आशीर्वाद से चाचा सब ठीक छै। अच्छा, आ बीच बीच में आबैत रहक, बुझलह? आब आबैत रहबै चाचा। आब एहि दुआरे जे कनिया के जे दशा देखै छियै ने, हमरा तऽ जे मदद होइ छै अबै छै तऽ हम तऽ कैये दै छियै मदद। हाँ, लेकिन कम से कम जे छै से रुपैआ पाइ पठबैत रहक। आ कोशिश करऽ बाबू, हाँ, जे घर दुआर टूटल फाटल छ से सब बनाबऽ। चाचा ओही विषय में हम अहाँके रोकलहुँ हेँ, उएह विषय में बात करऽ के छल अहाँ से हमरा। की? हमरा देखियौ, आब एखन हमरा मात्र 15 दिन के एखन सुनबे के लिए सर हमरा कहलक 15 दिन के अंदर आबि जाय लए, तऽ 15 दिन में तऽ घर हमर तैयार हेतै नहि। हाँ हाँ। हमरा एगो फ्लैट लेबाक यऽ कतहु गाम में, तऽ अहाँ सब गाँव घर में रहै छियै, कनि कोनो फ्लैट छै तऽ बता दिअ। की कहली रो, फ्लैट लेबही? हाँ चाचा। एकरा एकर घरवाली तऽ खाय खाय लए मरै छै, आइ कहै छै फ्लैट। तऽ चोरी डकैती तऽ नहि करै छै? एकरा रुपैआ कतऽ से एलै? अरे बौआ। हाँ चाचा। कहीं तू झूठ तऽ नहि बजै छै? नहीं चाचा, सही में हम फ्लैट लेबै। अरे काल्हि तक तोहर घरवाली खाय लए मरै छलौ ये, तोरा बुझल छौ जे फ्लैट कते में अबै छै? लाखो रुपया लगै छै बनल बनायल मकान लै में। अहाँ चाचा पाई के टेंशन नहीं लिअ। हमरा जे कंपनी में हम काज करै छलियै, हाँ, ओहि कंपनी में जे छै से हमर मैनेजर मरि गेलै, पुरानका मैनेजर। हाँ। अब ओहि जगह पर हम ओहि कंपनी में चूंकि कि जे छै से पुरान स्टाफ छलियै। से तऽ तू बहुते दिन से एकेटा कंपनी में छलियै। ओहि जगह पर जे छै मैनेजर के जगह पर आब हम ओतऽ पर मैनेजर बनि गेलियै। हमर सैलरी आब एखन जे छै से 1.5 लाख टका छै ओहि कंपनी में। 1.5 लाख? हाँ चाचा, तैं दुआरे आब हमर ओ स्थिति नहि रहल जे हमर घर में जे स्थिति छलै, जे हमर कनिया दोसर से मांगै छलैया आ भुखले रहै छलै, आब ओ सबटा दिन भगवान के कृपा से हमर सबके और अहाँ सबके आशीर्वाद से पूरा दिन बदलि गेल चाचा। अरे तऽ गाड़ी घोड़ा सेहो कंपनी देने हेतौ? ओतऽ पर चाचा हमरा फ्लैट कंपनी देने छै, 1.5 लाख रुपैआ जे तनख्वाह दै छै अलग, हाँ। तकर बाद फ्लैट देने छै, एगो 4 चक्का देने छै, ओ गेट पर एगो गार्ड रहै छै हमरा फ्लैट के, पूरा एकदम ई बुझियौ जे रहीसी जिंदगी हम ओतऽ जी रहल छी। वाह बेटा वाह, इएह कहै छै समय बड़ा बलवान रे भैया, समय बड़ा बलवान। अच्छा सुन न। हाँ। तोरा बुझल नहि छौ की? तू जे फ्लैट लेबही हाँ। तऽ हम तकबै कतऽ? तोहर जे छै से भाइये फ्लैट बेच रहल छौ। नवीन माँ? हाँ। किया? इएह ने छै, एक दिन हमहूँ गेल छलियै, हमरा ओकर घरवाली तते बेज्जत केलक, तते बेज्जत केलक, आ तोहर कनियो गेल छलै हे रुपैआ पाइ मांगै लए, नहि देलकै, घमंडे चूर छलैए। कतहु ठिकेदारीमे जे छै ने हाँ हाँ 2 करोड़ रुपैआके चूना लागि गेलै। यदि 2 अच्छा। करोड़ रुपैआ नहि जमा करतै ने हम्म हम्म तऽ ओकरा जेल भऽ जेतै। आब ओ मकान जे छै से बेचऽवला छै, वएह मकान लऽ लेब। चाचा हकीकत बात कहू हम? हाँ। हमरा तऽ नहि हेल्प मन करैया ओकरा हेल्प करऽ के, ओकरासँ मकान लेबऽ के, हम दोसर मकान लऽ लेतहुँ। हाँ, लेकिन ओकरो सबक सिखेनाइ जरूरी छै। बौआ तो नहि लेबही तऽ कोइ तऽ लेबे करतौ। हाँ। आ बाप दादा के जमीन छौ ओ। हाँ, चलू अपना बाप घरक के बात अर्जल घर छै। में रहि जेतै, अपन घर बाप में रहि जेतै। हाँ, हाँ, हाँ। तू मकान लऽ ले। तऽ बात करा दिअ अहाँ, चलू। आँय? अहाँ चलू, बात करवा दिअ हमरा। एखने? हाँ एखने, हम एखने तुरंत हम पेमेंट कऽ देबै। चल चल चल, हम उम्हर नहि जायब, चल एखने गप करा दी। नवीन, ए बौआ नवीन। के छी? नवीन, ए बौआ नवीन। के छी? भौजी गोर लगै छी। नवीन कतऽ अछि कनिया? कतऽ गेलखिन? हम बुझै छी, की करबै, इएह होइ छै समय, एकरे कहै छै समय के चक्र। गरीबी आ अमीरी जे छै ने गाड़ी के पहिया जकाँ जे छै ने कखनो ऊपर कखनो नीचा होइत रहै छै। कहियो सोचले नहि रहियै कि ई दिन देखऽ पड़तै। एहि दुआरे कहै छी कि कखनो घमण्ड नहि करी, बुझलक ने? ओहि दिन आयल छलहुँ हँ, कते बेइज्जती केने छलह। अच्छा छोड़, कोनो बात नहि छै। नवीन कहने छलैए जे एना एना मकान हम बेचब। चाचा आबि गेल। गोर लगै छी। कखन एलही बौआ? अभी भोरे में आयल छलहुँ आइ। और सब बढ़िया छौ? सब सब बढ़िया। कहलियै बौआ नवीन, हाँ। कतहु बात भेल मकान के? नहीं चाचा, हम तऽ अहीं पास छियै देने। कहलियै बैठ न बौआ, बैठ न। अच्छा चाचा के बैठो दियौ, बैठो। नहि नहि नहि, हम बैसब नहि। हाँ, हमरो हमहूँ दोसर ठाम जाइ छलहुँ। तोहर मकान ई लेतह। हमर मकान? हाँ। हमर भाई लेतै? हाँ। देख, बाप दादा के अर्जल संपत्ति छै, दोसर के जे हाथू बेचबह से बढ़िया हमरे दऽ दे, हम ही लऽ लेब। काका, हमरा भाई लग एतेक पैसा एलै कतऽसँ जे हमर वाला मकान खरीदतै? रे बाबू, सबटा ऊपर वाला छै। इएह बात तोरा कनिया के एक दिन कहने छलियौ कि संपत्ति पर घमंड नहि कर। संपत्ति कथी छै? हाथ के मैल छै। आ अहंग जे छै ने, ई भगवान के भोजन छै। तोरा नसीब में ओतबे दिन लिखल छलह, ओ नसीब अब तोरा हाथ से निकलि गेलह। ई नहि हम कहै छियै जे मतलब तोरा संगे जे भेला ठीक भेला। हाँ, तऽ तोरा पाइके जरूरी छै, तोरा घाटा लगल, तू मकान बेचबह। आ ई जे छै ने, जे कंपनीमे काज करै छलै ओकर मैनेजर मरि गेलै, आ जहिया से ई छौड़ा गेलै तहिया से एकेटा कंपनीमे काज केलकै। तऽ एकरा कंपनीके सब चीज बुझल छलैए, करोड़ों के टर्न ओवर छै कंपनी के। हमर भाई तऽ से हाँ। एकेटा कंपनी में जिंदगी बिता देने। तऽ एकरा जे छै से ओकर मालिक मैनेजर बना देलकै। अखन एकर तनख्वाह कते छै से मालूम छ? कते छ हौ? 1.5 लाख टका चाचा। 1.5 लाख रुपया देने छै, अलग से फ्लैट देने छै, गाड़ी देने छै, सिक्योरिटी गार्ड देने छै। आ ओतबे नहि, कंपनी में जते सेलिंग होइ छै, हाँ, ओकर जे छै से अलग से जे है से परसेंटेज से एकरा अलग अबै छै। तऽ बेचबह तऽ बेच ल मकान। हेलो, हाँ ते की कर। अरे वो सर बोले थे जे दोसर के हाथ से जे बेचबे, खन्ना कंपनी को जो है सो माल जाएगा, 1 ट्रक माल वहाँ भेज दो। हाँ पेमेंट चेक के थ्रू भेज देगा, चेक ले लेना फिर आ जाना। ठीक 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 ठीक। जे दोसर के हाथ से बेचबे से अपन भाई के हाथ से किया ने बेच लिए। कहियो सोच ले नहीं दिन देखा पड़ते। आ नहीं ना, आ नहीं विचार हुआ तो कोनो बात नहीं छे। नहीं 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 चाचा, नहीं कोनो मन में हम शंका हुआ, कोनो शंका नहीं, कोनो शंका नहीं। देखो हम ही एकरा कहलिए कि बौआ मुसीबत में छा भाई है, या तो 2 करोड़ रुपया तू दऽ दहक मकान लऽ लऽ, हाँ ओना पैच दऽ दहक, तऽ कहलक नहि हमरा के मकान के जरूरी अछि। अहाँ सबके उपकार हम नहीं भूलब। तऽ की नवीन बौआ की केना रेट छै से एक बेर कनि पूछि लै छियै की केना कहै छै। सबटा कहिए देन रहौ अहाँ चाचा। देखो मकान के जे बात छै, जे समय बनलै तऽ ई मकान कम से कम 5-6 लाख 5-6 करोड़ रुपया के तऽ एहिमे खर्चा छै, आ एकरा 2 करोड़ में बेच रहल छै। हाँ 1 मिनट हमरा अकाउंट चेक कऽ लै छी। आ नहीं तऽ तोहर मालिक कहने छल ना चाचा हमरा अकाउंट में हाँ अखन 1 करोड़ तऽ अइ। हाँ हम और मंगा लै छी, हम मालिक से बात कऽ कऽ। अच्छा चल 1 मिनट बौआ। हाँ गुड आफ्टरनून सर। जी सर, सर एक्चुअली क्या है कि एक ठो फ्लैट देखे हैं, 2 करोड़ रुपया उसका रेट बता रहा है, तो सर मेरे पास 1 करोड़ तो है, तो 1 करोड़ आप सेंड कर देते तो अच्छा होता। जी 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 सर, हाँ ठीक है सर, इसी, हाँ इसी अकाउंट पे। Thank you sir, thank you. ठीक है सर, तुरंत भेज रहा हूँ सर। लियो भेजो दिन आबि गेलै। भेज देलकै? हाँ आबि गेलै। एहि स्कैनर पर। आ नहीं नहीं ओना नहि, पहिने काल्हि रजिस्ट्री कऽ दहक, बुझलह? काल्हि रजिस्ट्री कऽ दहक आ तखन जे छै से तोरा पूरा पेमेंट कऽ देथुन। ठीक छै, कोनो बात नहीं। नहीं अगर जब कही तो किछु एडवांस के तौर पर हम दऽ सकै छी। काल्हि फोन कऽ देब, एखन 7 दिन के टाइम छै। हाँ हाँ हमरा पर अगर विश्वास नहीं तऽ हम काल्हि फोन सबटा रजिस्ट्री करा। हाँ एके बेर 2 करोड़ रुपया तोरा दऽ देतह आ दऽ कऽ ओ झंझट समाप्त कऽ लह। अरे जेल चलि जेबह पता छ, एक बेर कैरेक्टर पर दाग लागि जेतह तऽ जिंदगी भर दाग लागल रहतह। चल चल ठीक छै, चलै छी हम। ठीक छै चलै छी। ठीक ठीक देख लेलियै। सोच लेली नहीं अब कहला से की हेतै, किछु नहि, जे होइ के छलै से भऽ गेलै। आसमान से के धरती पे चलि एली, कहाँ जेबै, कतऽ रहबै दुनू पर? कतऽ रहबै, कतौ रहि लेबै, भाड़ा पर रूम लऽ के रहि लेबै कतौ। ठीके छै, भगवान के इएह मंजूर छलियै तऽ कोनो बात नहि। जे दिन भेलै सुख तऽ भोगलियै ने, अब शायद हमरा दुनू के नसीब में दुखे लिखल छै। दुखे नहि, भगवान करतै तऽ फेर ऐसे 4 गुना हम अरेज लेबै। भैया। हाँ बौआ कहलियै कि हाँ घर तऽ तू हमरा खरीद बेचबहक हमरा हाथे। हाँ हम खरीद लेबै तखन तऽ हमहूँ तऽ सामान लऽ कऽ शिफ्ट हेबै। हाँ तऽ एना कर, मकान तऽ 2 मंजिल छै। हाँ तऽ जब तक तोरो सबके कतौ व्यवस्था नहीं होइ छौ तब तक तू सब ऊपर में शिफ्ट भऽ जा, बुझल है? नहीं हे भाई, हे एहन एहन नहीं करू, एहन नहीं करू सब। हम एहि गरीबी के स्थिति से हम बीत चुकल छी, गुजर चुकल छी, एना नहीं करू। तोहर उपकार हम कहियो नहि भुलबै दुनू प्राणी। भगवान के कन्या के तिरस्कार के लिए हम दोनों पर कहीं कहीं पैसा लगे। की करबै, समय के फेरा, समय एक जगह कखनो नहि रुकै छै, समय हमेशा चलैत रहै छै। काल्हि अहाँके दिन नीक रहै, आइ हमर दिन छै, लेकिन हमरा दिल में ओहन अवेश नहीं यऽ जे हमर भाय या तो ओ फुटपाथ पर रहै। रहू अहाँ सब ऊपर में, जहिया अहाँ सबके व्यवस्था भऽ जाय अहाँ सब चलि जायब। ठीक छै, हम जाइ छी अपना घर से सामान तामान लऽ कऽ आबै लए। ठीक ठीक। आइ दुख में छोटे भाई काम देलकै। घर दौलत के नशा में हम सब बरन भए गेल बरन छलियै। भए गेल। से भगवान किछु देखल नहि। गलती तऽ हमहूँ सब केने छी, एतबा नहि अन्हराय के छै, कियाकि नहि किछु लऽ के आयल छी एहि संसार में, न किछु लऽ के जाय के छै। चलू एकटा उपकार केलकै छोट भाई, घर नहि कहलकै खाली करे के लेल। चलू अपना शोभ पर में शिफ्ट भऽ जाइ छी। ठीक नहि कानू। कट।